दू संजू बरियाती के सब आनंद ल रहल है। ई असली बराती वाला सत्कार भ रहल है मौसा जी। दू संजू बरियाती के असली आनंद छै सब। छी भैयारी के सासुर में, लेकिन लगैया कि अपने सासुर में रही बैठल छी, काजू आबि रहल हमरा लगे कि हमरा एकटा से नहीं है। साला देखे नहीं जी सब जेबी में राखि लेलकै आ भात संगे खेते कने खेने जाइ छै। कदम दियौ बस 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 चीला देलक है, वो आधे देलक है बुझा तोड़ कऽ। दू संजू बरियाती के सब आनंद ल रहल है। दू संजू बरियाती के आनंद ल रहल है सब। सुतल आराम से भाईजी खाली मोबाइल चला रहल छल। उठलहुँ हेँ, देखै छियै की केना व्यवस्था छै। ई असली बराती वाला सत्कार भ रहल है मौसा जी। नहीं हम नहीं लेब, गरम पानि अहीं सब पीबू। ई दऽ रहल छै जे पहिले दियौ तहन मौस देबै। लाउ हमरो बढ़ा दिअ एकटा भैया। भाईजी बाप सुतला सब इसको उठा दियौ, पीते पानि गरम पानि। गिलास ले लीजिएगा। चाह तऽ पीबै नहि छी हम, अहाँ सबके तखन चाहोके तुक हैत, चाह भेट जायत तऽ। हमरो तुक नहि है, पी तऽ जरूर लै छी, पी जरूर लै छी, लेकिन तुक नहि देलहुँ। बलजोरी पीबै छी कखनो कखनो, इच्छा भेल तऽ अपन, आदत नहीं है। चाय कि कॉफी है यौ? लाबो आदि वाला छ। आइ हमहूँ पी लै छी कि मौसा जी? मतलब चाह पीऊ तहन मौस पर चोट हेतै। मौस हमरा दुआरे सब मौसे कहऽ लगलियै। चाह के एकदम स्वादो नहि बुझै छै, पीने नहि छै। आँखि ताँखि फुलि गेलै सुतल सुतल सुतलमे जे कि बेसी काल नहि, ओहि दुआरे फुलि गेलै। ए मौसा जी खैसे पड़ल, दूटा लऽ लियै हमरा हमरा लगे कि हमरा एकटा से नहीं है। ड्राई फ्रूट क्या कहै छै? कहक ने मखान मखान नेने एलहुँ हेँ भुजि कऽ। नहीं नहीं सुतल छै, छोड़ि दऽ ओकरा सबके, जा तू सब फेरामे नहि पड़त। ई असली अहाँके बरियाती वाला स्वागत आबे बुझा रहल। बिछान पर पड़ल छी, मखान पर मखान आबि रहल है। ई स्वागत हमरा सबके। जय हो शिवम भैया। दू संजू बरियाती मौसा जी अहूँके बहुत कम हाथ लागैत हैत। अरे यार पहिल बेर, हमर दोसर बेर। ई सब नहि उठते आइ, सब सुतल छै। देखै छियै स्वाद लगतै मम्मा जी मौसा जी भूख लागल छै। व्यवस्था लेकिन अखन तक अति उत्तम व्यवस्था छी भैयारी के सासुर में, लेकिन लगैया कि अपने सासुर में रही बैठल छी, काजू आबि रहल। मौसाजी के सबक चिंता छै ने मौसाजी? जे आदमी सब सुतल छै तकरो सबके हिस्सा राखि देलखिन हेँ लऽ कऽ। स्वादिष्ट लागल सोचलियै जे किनको सबके भोग करा दिए, लेकिन एकोटा सुगबुगाह नहि रहल, सब कम्बल तहन में बेहोशे पड़ल। ग्रहण करै छलियै की कहलियै मामाजी? अहाँ कहियो ने की कहलियै? हमरा सबके मामाजी एकटा बहुत बढ़िया रास्ता बतेला है। की कहलियै मामाजी? कहलियै ने विद्यार्थी के जे ई सब चीज जे छै खराब नहि होय वाला छै, ई सब चीज घरो पर में नहि खायल होइया तऽ राखि लिअ, राखि लेता तऽ घरो पर खेता, आ तब जे बनै छै ताजा ताजी से सिर्फ खा लिअ। ई सब राखि, मतलब कहे के मतलब जे दू चारि टा बाटी लऽ लिअ, झाड़ि कऽ पेपर में मोड़ि लिअ। जे कुछ एतऽ घिचक हो से घिचू, आ जे किछु बचि गेल ओकरा पॉकेट में लऽ कऽ ससरि जाउ। बाप गरबैया के डिप्रेशन में तो चारि गो प्लेट के एक जगह कह कऽ कागज में मोड़ि ली, मोड़ि कऽ राखि। अगिला बेर से दू संजू बरियाती हाथे नहि लागै छै, हाथ लागल है तऽ एही बेल्ट में हाथ लागत, ओकर पूरा सदुपयोग करू। हां सदुपयोग। भाईजी तीन चारि टा दऽ दियौ। हां छोट 1 2 3 4 दूटा और दऽ दियौ। लोटा सेहो छ। हां बस बस। इनका सब पर बेसी ध्यान देबनि, मामा मौसा सब छथिन। हँ, ई बड़ जरूरी छै। क्या मंगियौ अहाँ पानि के एक्सपायरी देखै छलियै अहाँ? हैं, एतऽ मिथिला के लोक छै, जरलाहा मोबिल पी जेतै दऽ दै तऽ, लेकिन पानि एक्सपायर नहि पी सकै। हँ, कहत बसिया पानि आ बोतल में भले 6 महीना के राखल रहै। एक बेर ई सब कंटेंट याद रहतै, फेर कहिया भेटायब नहि हैब। कहलके दादा, एगो दादा पोता में बड़ा प्रेम रहे बेचारा, तो कहलके बराती के निमंत्रण एलै, तो पोता कहलके कि जे बाबा हमरो नेने चलो। तो बाबा कहलके कि रे भाई, बराती में जे भी बड खाय पड़ै छै से जते चीज एतै से सीधे खाय खाय पिए के छै। बाबा हमरा लऽ चलो, बड खेबै हम। लऽ गेलै तो पहिने प्लास्टिक के फूल वाला रुइया धऽ कऽ सेंट दऽ कऽ, रुइया दऽ कऽ सेंट लगायल रहै छलैया, ओ प्लास्टिक वाला फूल एलै तो सबके एकरो सबके देलकै। तऽ ओ छौड़ा जे छै से खाय लगलै, खाय लगलै तो ओ बाबा जे छै देलकै एक चमेटा, रे साला देखे नहि छी सब जेबीमे राखि लेलकै आ भात संगे खेतै, अखने खेने जाइ छै। गुलाब फूल बाप, बरियाती के भरपूर आनंद में छियै एखन अपना सब। आब जे अखनो सुतले छै तऽ की हेतै? इहो इहो हम दूटा लेब। ई तऽ अहाँ 3टा 4टा लऽ लिअ। हँ लाउ, हुनको सबके हिस्सा गिन कऽ दियौ, हम सब छियै। ई काजक चीज है। बस बस बस, बेसी खा लेबै तऽ मौस नहि खायल हैत। एते आदमी फोफे काटि रहल, हमर सबके 4 बेर खाय। दू संजू बरियाती के असली आनंद छै सब। बैसल छी आ ठूसै छी। ई बुझाइया एहि सबमे पेट भरि जायत तऽ मौस खायलो नहि हैत। ई सब चीज लेकिन बेसी नहि खेबाक चाही। मौस 700 रुपये छै, ई 50 रुपये के महग चीज खायत ने लोक, तऽ दूर। अंठिए ने हम सब ई उम्मीद में रहिए नाश्तो एते आयत, लेकिन नाश्ता ला खाली बीझो भेल जे इडली बनल छै आ डोसा साउथ इंडियन। चलू देखै छियै, भोजन पर ध्यान देल जाय। देखियौ खाली भऽ गेलै सबटा, सब खाय लए गेल। इडली बनेलक है, बताउ। देखै छै आब भोर के व्यू। दूटा दूटा बस। सांबर खाली दऽ दिया एहिमे इडली में। नहीं चटनी कनी के दिया, सांबर दिया। कम करो ना भाई, हाँ बर्बाद नहीं करो बस। सांबर कटोरी वाला छै, इडली डोसा कर देबो दियो बस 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 बस। नहीं नहीं भाई भाई भाई, नहीं नहीं पोहा तो आटा बस सबटा अहाँके सांबर छ। बड़ा भी है, सांबर भी है। नहीं वो नहीं चाहिए, बड़ा नहीं चाहिए, सांबर दो बस। जा सिस्टम छ पहले तो बताबऽ तऽ, रुक जा दऽ देबहक की मोन होइ छौ तोरा? 6 नहीं छोड़ि दह, अंठियाबक 6 5 नहीं ने कर छौ मोन। नहीं डोसा रहि जात एकटा बात। बरियाती में मिथिला के बरियाती में पहिल बेर हम इडली खा रहल छी अपन दिस बरियाती में। चीला देलक है, ओ आधे देलक है बुझा तोड़ कऽ। ठीके नाश्ता बुझा रहल है। चीला एकर स्टफ हमरा नहीं ठीक बुझा रहल। नहीं नहीं चटनी छै, आब किछो नहीं दऽ हमरा। ई बढ़िया नहीं है, पहिल चीज गड़बड़ायल। बस गाढ़क नहीं भऽ गेलै, भऽ गेलै। नहीं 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 पुला ठीक है, देखे सुने में नीक छै। मौस खायब कि इएह सब खा लिअ से कह पहिले, तू सब गड़बड़ा दे। नहीं नहीं हमरा में 30 30 आ 50 हमर छै यौ। ओहिमे जे 30 दिया देबै बुझियौ रसगुल्ला रसगुल्ला भऽ जेतै। लाउ सब कहलक जे खस्सी चलैया 30-35 किलो के दूटा। देखिए बहुत बनबैया।